देख बिजली दोसर बेटी जी का उड़ान जी का नहीं करी है से बुझ रखिए। ये कथी करी छु से कहता हर समय त हट्ठो करी ये बात करत रही छी, ये सवाल करत रही छी, हम पिट सरा के धो देत रही छी। हमर गप ध्यान में रख, ई चार टोला में ई चार गांव में हमर की नाम है आ की प्रतिष्ठा है से तोरा मालूम है। अच्छा तरीका से बुझ रखिए। कैला कथी समझाबै छी सब दिमाग में राख। अगला बेरा हम चुनाव लड़ा वाला छी हैं त लव तब के चक्कर में नहीं पड़ी है, नहीं तो बुझ रखिए जेल में सीधे ढोका देबो। हम जन्म बेटी सेटी जे से जे तू बाजत रहे छी ना त हमरा गोर के पीठ सीधे कपार पर चढ़ जाय छै। आइ तक सुनली हम करो से लव करे छै कोनो छोरा मर्दवा से बतियाय छियै से है। अगारिये चेतावनी दे दै छियौ, तोरा वजह से हमर वोट बिगड़लौ, हम हार लियौ त हम नहीं जानबौ कि तू हमर बेटी छे। अगारी तकली सोरस है हमर है गे my कैलो ओते रामायण कथा हमरा सुनाबै छी। तू कही त धर्म धर्म कही त आइ तक तू ककरो मुंह से सुनलिही जे तोर बेटी कोनो छोरा मर्दबा से लव करे छौ, ककरो जरा फासल छौ कि घुमै हो आइस मौज कर सुनलिही तू? हां नहीं सुनलियो यार। एगो बात तू सुन ले हमर कि तोहर बियाह उ जे संसद में जीतल है ओकर बेटा जरे सेट कने छिए तोहर बियाह अपने मन बिना पूछले। ओए गांव वाली के ककरा से पूछे के जरूरत है कि जो हम कह देलियो से होतै। हे तू ओते अपन बात अपने पास राख, जइया जे करे के होता बियाह करे के बियाह कर दिया, नहीं जे नहीं करे के होता नहीं करिया। हमरा 5000 रुपया ला। 5000? हां दिने दिने तू ढौआ कथी करै छे? कथी करबे? काल्हि त देलही नहीं ढौआ, फेर तू 5000 लगा कथी करबे? आ तू जे त मेकअप केने रहै छी 24 घंटा आ लिपस्टिक पर लिपस्टिक घसना रहै छी। ई जे हो ई कोन हार कहे से हार जे लगने रहै छी, काल लगने रहै छी से बात कहता। हमर पड़तल करबी तू? हम त नेताइन छी, तू नेताइन छे त हम नेताइन के बेटी छी नै। हैं लोग सब टोल समाज के आदमी कथी कहते नेताइन केहन रहे फैशन में, लेकिन एकर बेटी केहन रहे भसंडी जका भकर मुही जका। हमरा 5000 रुपया दे मां। काल देली सेठवा की भेलो? काल देलियो सेठवा की भेलो? को साथी और जोरे गेल छलियो रेस्टोरेंट, मोमो समो चाउमीन ताउमीन बर्गर सर्गर खेलिए, सट गेले बुझली निहट गेले। आ दे न माय गे पार्लर जेबे केस स्ट्रेट करबे, हेयर ट्रीटमेंट क्रीम सब लेबै। से हम कुछ नहीं जानै छी, बिगड़ल जाय छै तू बिजली नहीं देबो। चल घरे। नहीं वो हमारा लगन में छी बहुत ही नीक तोर। तोरा न बचा खड़ूस बाहर के उता नहीं है घर पता न चल गेल। आई तो बाहर के बहुत ही है तू की पता है हमरा तो सुहाई नहीं लिखल है। चल जो ना कते हवा बोल छै तू गे मौगी गे गे देखी त हमरा दूरा पर खते लगा देलके। ये कुरा ती लाज नहीं लगी तोरा के? तो अपना दिस दिखा ना बाहर ना। हां आहा बे तो का छिड़िया का गे तोरा अंगना के गर्दा हमरा बुझली ना। त बीच ने ले ना के टाट लगा देने नहीं कुरा ती बेटवा ना तो लगा दी ईटेवा लगा दी ईटेवा से जोड़ दही। एन्नी बाहर हमरा दिस ना एन्नी बाहर एन्नी हम देखे हमरा माथा गरम भेलु ना तो छोड़बो ने। कथि करबी? जते करदा गेलो एनी ल जो कैला तोरा अंगना में से गर्दा छलो हमरा अंगना में त हम बाहर के धो देबी बुझली। हमरा अंगना से तोरा अंगना ने गेलु। हां केहन मौगी हो बाप हो आ केहन मर्दा हो पकड़ा गेल से ल जाइन हमरा। तोरा त हम भीन क देने छियो, तोरा सब चीज द देने छी, तू अपना फाटने रह हम अपना फाटने रह छी, तू हमरा फाटने के लाभ छी लगरा कर खाली झगड़े करे के मन रहियो गे। हे तोरा से लगरा कर के मन हमरो ने बुझली ना। ई कौआ जन सकल रहे से त हमरा त देखक ने मन करी। ए हे हे हम कौआ छी आ तो कटरीना के आब छी, तोर फोटो एना के फ्रेम ने ध देब आ सब दिन आरती एना के उतारब। ए तो त बनरबी लगी छी एक नंबर। त बनरबी छबी त तोर बाप कला गाल छल दौग दौग के हमरा आइजा बियाह करा दे लगी। हैं कैला करल को गे हमर बाप खराब रहे कि तोरा नै हमरा माथा ने साइट देलके सर। हम देखा जैतु ना त सीधा फेंक देत बाप तोरा हम बियाह के तू देखने नै त भगा हम छाट दी कौआ लोबरा के। ई गे बनरबी नहीं तेन तेना अपना बरनी की देखी ना नाक एना रे बोंगा पता हम बनरबी छियै तू बर बनिया छियै। बाप के खा लेबो मतार के खा लेबो पूरा खानदान के खा लेबो कोरही बा नहीं त देखी त देखी त तू हमरा बाप के खेबे गे मौगी नहीं तेन है गे गे घर वाला पूछे घर वाला के गे गे घर वाला के मारी गे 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 ओए हम तोरा छोड़बो नहीं ई हम घर वाली हम भी घर वाली हे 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 भाई तो के छोड़ रे छोड़ ना देख देख ए भौजी मान मान देखे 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 ये छोड़ ये छोड़ भौजी मान मान देखे जी रे मार लिया ओए मर्दान बेचारे तो हम केना लागै ले देखे। ए भौजी सुनो ना बात सुनो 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 केले झगड़ा लड़ाई कर छा सब जना घर में कथि हुए। दिना झगड़ा लड़ाई। रे दोका भाई हमरा घर वाले नहीं हम मिलत, हमरा घर वाला उ हमर घर वाला है, हम एकर घर वाली छिए। हां छी छी ना चुप रे चुप केना के बजे एकरा से लाज नहीं होय रे तोरा सब के सब लाज होय शरम होय हो दादी बड़ा मोरो ना जाय कतो। हे चुप रे शांत रहो। ओ भैया तू शांत रह, कथी ला तू सब एते झगड़ा करने छ? एक दिन दू दिन से सब दिन के झाटिया तोरा सब के। देखे दोका भाई एकरा हम भीन क देने छी ठीक है। हाँ। वो हमरा से भीन भ गेल, हमहू एकरा से भीन भ गेली। आ उ बाहर रहिया देखी देखी छी केना के गर्दा हमरा ऊपर ध देने है के दूरा पर, तोरा नीक बुझाइ हौ? देखे डोका भाई हम अपना फाट में रहै छी, उ अपना फाट में रही के हमरा अंगना में देख त कते गर्दा लगा दे, उ बाहर ही एकदा आ हमरा अंगना ने धरी, तोरा नीक बुझाइ हौ? हे भौजी ठीक बात के कहले अहाँ एकरा हम का छी ओकरा अंगना का पता हमरा अंगना में चल जा उड़ के त हम बाहर के त ध नहीं देबै, भीन भाई ले नहीं त हमरा अंगना में नहीं जाय हम अपन। एना में अहाँ सबके झगड़ा कहियो ने सल्टिया, एना करू अहाँ जाओ गाम वाली काकी ल, ओकरा बहुते शोर छै गा आ बहुते आदमी के उ झगड़ा शांत केने जाओ त दुनू आदमी ओकरा ल जाओ आराम से बैठ के बात विचार करू, नहीं त नहीं हमर बात मानब एक दिन अहाँ काट दियो ओकरा आ ई अहाँ के काट जाते एक दिन आ मर जाब सबसे संताप हटा रे दोका भाई उ फल से हम मर जेबे ना, उ त कहि के कहिया मर जा उ फल से हां आहिया मर जेबे टांग पसार के रहबे। हां तो ठीक कहली, चल गाम वाली काकी ल तहु चल चल चल। देखी बेटी गे कोठा वाला घर जे हो अपन ओइ में केना गुप्प मारे है, आ ई देखी दलान में कते नीक लगिए ये माइट वाला घर में। ये my तो कोठा का घर में या माइट का घर में फर्क है कि नहीं है? धरती आसमान का फर्क है। ओइ घर में रहे छे ना जना बुझाय कि हम चार दीवार के बीच में कैद छी कैद, आ एइ जे आबै छै त माइंड फ्रेश रहे छै, नेचुरल हवा बॉडी में लागे है, है कि नहीं? सही बात। आ देखी बेटी एसी के लागी ओइ मिस्त्री के 4 दिन से कह देने छियै याई काल्हि करे है आ अभी तक ली एसी नहीं लगैने है, नहीं कोनो बात। गे my झूठे फूसे के पैसा जियान नहीं कर बुझली, पंखा का हवा लगा के एसी का हवा लगा के कथी होइ छै देह में शरीर में फायदा करे है, जे नेचुरल हवा बॉडी में लागे है ना से अलगे बात रहे है। सब बात बुझै छी हम, बोले एहन एहन बात बाज के मतार के मन बोलू महि लेब आ ढौआ ले बोलू हम नहीं। हां तोरा बेटी के नाम ढौआ कहां से जुड़तो, बेटी के नाम तोरा खलराही बीमारी ढुक गेलो घर में झोली उड़िया गेलो बुझली, नहीं चाहिए तो ढौआ तोआ बुझली कि नहीं? सुन ना बिजली ये बिजली नेताइन काकी प्रणाम। प्रणाम प्रणाम, बस बस बैठ नीचे। कोन काम? ओतऽ गेल छली ओहि घरे तऽ अहाँ नहीं छलियै ग। आ गर्मी है से नहीं बुझै छी तू, गर्मी में ओहि घर में रहब हम। ए तै दुआरे नहीं छलै ग कोई, गेट सब में छल ताला मारल। काम कोन हो से बात कह, बेसी बात नहीं बनो। कोन काम से आयल छे? काम ई है काकी कि दुनू साइब होय के एकरा दुनू में पटरी नहीं खाएगा, दिन रात एकरा घर में झगड़ा होय, समय पर जे नहीं पुगियो त दुनू कट मर के जेते। अरे रे अरे डेढ़बा रे रे शरीर में त मांस नहीं हो ओय आ जाइ छी बहु से लड़, बहु जे तोहर मारतो एको झापट त उठ के पानी पिए सकबी ओय। ठीके कहै छी नेताइन काकी, एक जे थापर लग जाओ ना हमरा हाथ से तो मुइत मुइत पैंटे में भरते उठू ना सकते पानी पियला। ए नेताइन काकी अहाँ लेडीज छी त खाली लेडीजे के पक्ष लै छियै, पहिने दुनू भर के बात बुझियौ तब अहाँ फैसला करियौ ना। रे डेढ़बा रे ने कह आ सुन के कोन बात है, लेडीज जे जेतै मार देला र त लेडीज छोड़ देतै हैं, कथी के कमी है, कथी में कम है के लेडीज? लेडीज सब चीज करे है, नीचा से लका ऊपरी तकली प्लेन तकली चलबै है लेडीज। गे नेताइन काकी गे कथी बजै छी तू? तोरा सन सन बोली सुनती मौगी सब त एके बाजी घर वाला के थूरा लगतै आ घर वाला के चप्पल तरने लगतै। किनका फैसला नीक से करी ना फैसला। अरे सार दोका रे तोही ला हमरा आनले, चल नेताइन काकी ल नेताइन काकी ल। चुपा तोरा बजा के लू ढंगा पहिले काकी सही सही फैसला कर, जे फैसला करता से मंजूर रहता। हां मंजूर रहता। ले काकी तोरा जे मन से फैसला कर दे। ठीक है ओकरा मंजूर के कोन बात है कि जे कहबै से करही पड़तै। हम कहै छियै कान धऽ कऽ सुनि लिअ कि ओहि के बाद अगर तू एकरा हाथ जे लगैलही तऽ जेल के चक्की तोरा पीछे पड़तौ, से ध्यान रखिए डेढ़बा। आ जब उ हमरा पर हाथ उठेतै तऽ एकरा तू की करबी? रे डेढ़बा रे नारी होय है देवी के रूप, आ देवी जे तोरा दू थप्पड़ मारिए देलकौ तऽ आशीर्वाद समझ कऽ स्वीकार कऽ ले। बुझलियौ काकी तू केहन फैसला करै छी एक तरफा, मज हम तोहर सब चीज स्वीकार लेलियो। आब तू एहन हमरा कहते कि वो हमरा नहीं बजेते आ नहीं हम एकरा बजेबे। अच्छा जो एखन जो जो एखन चले डोका भाई चल। कनिया झगड़ा नहीं करिया। गांव वाली दिमाग से काम करे है ना। छौरा मर्दा बता सब विदेश में है आ भोट भोट है महिला सब ल तो महिला सबके पक्ष में नहीं रहब हम। कथी बोलो दीदी के केलवन बात बजै छी गे बहिन कथी कहियो। देखी ना माय के कहलिए कि my 5000 रुपया दे ना हमरा मेकअप के सामान किने के, लेकिन हमर my हमरा ढौआ नहीं देलके। लेकिन आइ हमरा साथी के बर्थडे है, बर्थडे पार्टी में जाय के छले ग। गए दीदी एगो गप कहिया तोर मम्मी ओना पैसा दे वाला नहीं हो के हमर बात करबी ही है। गे बहिन यदि तोर बात बढ़िया होतो तो पहले हमने सुनबा कले नहीं करबो। कोन कथी कहै छ ले सुन हम कहै सही बात कहला गई। तू देखे में एहन छ लेकिन तोर दिमाग बहुते तेज हो, यह काम करऽ पड़तै। अच्छा ठीक है ले हम जाइ छी घरे जाइ छी। बिजली दीदी बहुते मन के साफ है। आज my हमर बात से जे मुहे मान रही थी ना बाकी बड़का कदम हमरा नहीं उठाबे। हाँ नेताजी यहाँ कैला टेंशन लेने छी रे। यहाँ के 5 लाख रुपया बहुत सेफ तरीका से हम देने छी। हाँ कथी ढौआ के काम लागि गेलै त टेंशन कोन बात के, एखन ते हम जाइ छी आ लऽ के अयलहुँ। हाँ ठीक छै। बिजली दिए पता है पैसा के काम चलिए कतऽ जल्दी। आय ये दैया ये पैसा के पोटरी कहाँ है? गे my गे my गे दीदी गे दीदी गे पैसा के पोटरी नहीं हमरा घर में। ई कोन कागज है? My हमरा खोज के कोशिश नहीं करिए, हम ढौआ लऽ कऽ भागि गेलियौ। तू हमरा कार कोठरी जिका रखने छले, पुलिस जेना कैद करी तेना रखने छले। My हमरा नहीं खोजी, हम भागि गेलियौ। हम छी तोहर बेटी बिजली। गे दैया गे दैया गे केना हमारा ढौआ लऽ कऽ भागि गेलै, हमर बेटियो भागि गेलै। गे दैया केना मुँह देखेबी हम गाँव समाज में? आ ओहि नेता के हम की जवाब देबै जकर ढौआ चलिए हम रखने। गे my गे my गे ढौआ तऽ केना कऽ ओकरा हम दैये देबै, ढौआ के कमी नहीं आ। मुदा हमर बेटी जे भागि गेलै तऽ केना के समाज सब हमरा वोट देतै आ केना के हम जीतबै? कते बेटिया के नहीं सम्हार सकलकै तऽ केना के जनता सबके सम्हारतै, केना के चलैतै गाँव समाज? हे भगवान की करू? काकी कथी लए कानै छियै? अरे कथी कहियो रे, हमर बेटी भागि गेल आ ढौआ लऽ कऽ भागि गेलै। गै काकी तै दुआरे तोहर बेटी ओहि दऽ के बाधे बाधे भगै छलौ, बैग लेने छलौ। देखली हमरा बेटी के भगै? हाँ बैग लऽ कऽ। हाँ हाँ अरे चोरबा तऽ कैला नहीं तो हमरा बेटी के पकड़ लऽ करे लगा? हम क्या नहीं गेलियै कि पैसा लऽ के भागै छै, हम कहलियै होतै कतौ जाइत बर बाजार। केना हम कथी करू रे ढोका रे, तोरा पकड़क चाही ना। गे हम कथी पकड़ियै? गै कहै छी कि बड़का नेता छियै आ बाल बच्चा के जे कैद कऽ के राखबीही तो केना काम चलता? भागतो नहीं पैसा लके। बाल बच्चा के नहीं कहिए कैद के राख, कनी फ्रीडम देबा चाही बच्चा के, कनी घूम फिर दही। रे ढोका रे तू सही बात कहै छी रे, नाम हो ढोका लेकिन दिमाग चली बाटे रे। हमरा गलती जमे अपना बेटी के सही में चली, हम के जेना कहने रही तेना रखने चली, ओकरा से कनी छूट दीजिए, कनी घुमा फिर दीदी त आई कदम यहाँ नहीं उठैते। आप कला खेला से काम नहीं चलतो, हो तो ताले कदा से कदा गयाल। चुप, अपन शरीर के कमजोर नहीं कर, कनी दिमाग से काम ले। रे ढोका रे चल त देखी कोनी में आके कनी ढूंढै छियै। कखनी कहाँ देखल ताले 1-1.5 घंटा भ गेल। चल ना देखियै। चल त ओइ जाके जाइ छलो क्या लगा लगा हम कनी फोन करै छियै। आ गाड़ी में से गाड़ी लगा तक तक चलता।